पेट भरलौ ने बेटी दाल बूट खेली तऽ हाँ गे माय भरि गेली पेट अपना दुनू मतारि बेटी तऽ खा लेले पेट भरि गेल बुढ़बो मचरवा जे रहितै तऽ ओकरो तऽ खिया दितियै तऽ भगलै या पिनैक कऽ गे छोड़ि दे ना माय ओकरा अपने भूख लगतै तऽ कतौ ने कतौ से एतौ घुरि कऽ घरे तोरा कथी बुझाइ हौ हम खोजऽ ला जेबै दोसर जी का या एले गे अते टाइम तोरा लगे हो बर्तन में जमे गाय माय बर्तन सब छलै सखरिया गेल अहाँ सब खाइ छी तऽ ओहने धऽ दै छली पूरा सुखा गेल छलै तऽ कनी देर फूलऽ ला धरलियै तब माँजलियै तऽ ओहि ला टाइम लागि गेल आइ गे चाउर दालि धऽ कऽ खाना बनबै छी कि सीमेंटी धऽ कऽ जे खरकटि जाइ ह चट्टे में गे बहना वाली कही ना केकरो जरे बात कहाँ करऽ लगली है कैला पिता गेली माय नहि पिताउ ने हम जाइ छी तुरन्ते खाना बना दिए नहीं नहीं तोरा खाना बनाबऽ के कोनो जरूरी ना है तू चौरी के काम कर गे खाना नहि बनेबै माय तऽ घरमे के खाना बनेतै सब कोइ भूखले रहतै जाइ छी हम बना दिअ गे तोरे भरोसे नहीं बैठल छी तू चौरी के काम देख आ हम अपने से भनसा कऽ देबो कहलियै माय हाँ हम भूखले जइए चौरीमे ए तऽ भूखले नहि जेबै तऽ कथी घरमे या मोट चूड़ा खेबे होतै माय अहाँ सब जेहा कहबै सेहे करबै हम जाइ छियै भूखले चौरीमे जो न ता भूखले भूखले रटने छे आ हम ही दुनू मतार बेटी कोन खुआ मलिदा खा लेने छी कि हमहूँ सब भूखले छी कथी तकै छी गाय मारबो तब बुझबिही दिमाग के नस हिला कऽ धऽ दैत रहे कखन तो बज्जर सिल उठाबे सब जो जल्दी मुँह तो घोपी चोपी बनेने एनी टाइम गे बेटी एना कर जो तू खाना बना ले खाना हम बनेबौ गे माय हमरा से खाना नहीं बनतौ आय गए तोरा होते नहीं खाना बनतै तऽ के बनैतै एगो बात कहता बाप लगिन तोरे पक्ष लै छियौ भौजाइ लगिन तोरे पक्ष लै छियौ आ एना तू नाटक करै छी एकोटा काम धंधा नहि करबी जुआन भेल जाइ छै भौजी के जे घास ला पठा देलियै कथी हमरे भर पर ठीका लेलियै खाना बनबऽ के खाना बनबऽ के तू सकार लिहिय तऽ जो तू बनोगा हमरा से नहीं बनतौ गए ई छौड़ी तऽ साफे नहीं गुदा नहीं है साफे बिगड़ गेलै स्वाति एकर बाप कहैत रहै है आँय नहि कोनो बात कथी करू कि अपने बना लै छी आगे बौआ तोहर किताब कते में भऽ जेतौ कते पाइ लगतै भैया से हमरा नहीं छो मालूम लागि जेतै 1-2 हजार रुपया तऽ ठीक है पाइ ला टेंशन नहीं है 2000 लेबै तऽ 4000 मुदा पढ़ऽ पर नीकसँ ध्यान दै केला तऽ अगिला महीना ने मास्टर कंप्लेन केने रहू बोले तोहर बहिन नीकसँ नहीं पढ़े हो भैया हमरा लग किताब छेबे नहीं छली तऽ हम केना कऽ होमवर्क बनेबै आब किताब कीन दहो तऽ बढ़िया से होमवर्क बनेबै पढ़ाई के लागी तोरा जे भी चीज चाही खाली तेल चट्टा भैया के एक बेर कहि दे हर चीज तोरा पूरा कर लेकिन पढ़ाई में कोनो चीज के कमी कमजोरी नहीं होई चाहिए भैया हो 1 दर्जन कापियो कीने पड़तो हाँ तो कोनो बात नहीं चल दुनू भाई बहन में कथी गप होय है कथी गप होता है जाइ छी अपना बहन के कॉपी किताब कीन दिए के लागी पढ़ जाही ने अभी ते दुआरे आयो तेल चटका तऽ अपन बहन के कलेक्टर बनाई के रहबै गई चमेली तो हम भैया के जिस कहबे छी एक नी एक दिन हम कलेक्टर बन के देखब गे लुखिया तोरा भैया के हम जिस कहबे नहीं छियो तू तऽ भाग्यशाली छे कि तोहर एहन भैया मिलल हो तोरा पढ़बा के लागी तोहर भैया पूरा संपत्ति लुटा सके तोरा पर सही बात अहाँ कहै छी चमेली जे भाई अपना बहन के पढ़ाई लिखाई में खर्चा नहीं करते तो ओहन धन संपत्ति के कोन काम सही बात कहै छी तेल चट्टा अहाँ जेहन के सोच सब भाई के होय के चाही ठीक है चमेली तऽ जाओ अपन काम में हमरा बहन के लेट भए तऽ किताब कापी कीनऽ के लागी ठीक है तऽ। फेर पढ़ो जेतै ने चल बहन ई तऽ काजल भौजी है कैला एते टेंशन में ई बैठल कथी भेलै भौजी के जाइ छी कनिका देखी ने कथी भेलै भौजी ये भौजी आइ आ के के ये भौजी हम छी चंपा आ कैला एते टेंशन में छियै बैठल कथी भेल ग ये बौआ कथी कहू अहाँके हमरा घरे परिवारके टेंशन है। एते जे टेंशन लै छियै भौजी तेनामे पगला जायब। कथी भेल ग से? ये चंपा बुआ, कथी कहू हम अहाँके, हम अपना घर परिवारमे नहि कतनो काम धंधा करै छी दिन राति, तैयो हमर साउस हटो सारी हमरा बात कनी कहबे करैत रहैए। हम नीक जकाँ रहै छी तैयो आ नहि रहै छी तैयो हमेशा हमरा खाली बदनामे करै ला खोजैत रहैए। ये भौजी, अहाँके जे एते दशा करैया तऽ अहाँ केला ने अपन नैहरा चलि जाइ छियै? अहाँके नहि हबो भाय बाप? ये बौआ, हमरा जे नैहरामे हमर भाय बाप रहितै तऽ अहाँके लगे कि हम एते दुख काटि कऽ हम ससुरामे रहितियै? भाय बाप नहि हबऽ तऽ कोइ ने कोइ होत ने। है बौआ, एगो बूढ़ मतारि है। तऽ केला ने चलि जाइ छियै? केना कऽ चलि जाउ अहीं कहू तऽ? ओ अपने एते दुखमे रहैए, हम ओकरा पर कथी बोझ बनै ला जइयै? एते बात जे हमर माय सुनौ कि हमर बेटी ससुरामे एते दुख कटैए, अहाँके नहि बुझाइए कि एगो मतारि बेटीके एते दुख सुनि कऽ मरि जेतै? हमरा तऽ खाली अपना मायके चिन्ता होइत रहैए, नहि तऽ हमरो मन होइत रहै कि हम सब कुछ छोड़ि कऽ हम अपना मतारि लए चलि जैती, कम से कम हम बूढ़ मतारिके सेबो तऽ करिती नहि। ये भौजी, अहाँ नैहरा नहि जाउ तऽ भैयाके फोन कऽ कऽ कहू ने से हम अलगे भिन्न भऽ कऽ रहबै। घोचिया हे, कथी बजली? भीन भऽ कऽ रहतै? गय दैया गय, तब हम सोचै छी कि ई मौगी अटेरी कैला बतियाइ है, हमर टहल कैला नहि करै है। ई तऽ चौरी में आबि कऽ एकरा सबसँ ज्ञान लै है आ टाइम पास करै है। माये, चंपा बुआ अभी ते अइले, घासे कट छलै, जस्टे बैठबे कैलियै। गे गे, कैला झूठ बजै छै? जस्टे आ फर्स्टे करै छै गै। ताले खाना बना कऽ हम तैयार कऽ लेली। कहाँ घास? कखनो से तू गप्पी मारै छै। आगे तू केहन छै गै? निर्लज्जा भरि कटरी बप खौकी हैं, दिमाग नाम के चीज नहीं। हम दोसर के घर केना के बिगड़तै से रहै छी सोचैत गै। हैं, बुझि दियौ सोचन बेटी। माय, चंपा बुआ के कैला मारै छी, कैला कुछो कहै छियै? ओ हमरा थोड़ा ने कहलकै बैसा, हम अपने आबि कऽ बैस रहली यऽ। हाँ गई, तू अपने बैठ लेगा, दुनू गोरा के मिली भगत हौ। गई गई गई, तोरा ससुरा में केना पास होतो गई भई कटनी बाप खौकी? हैं हैं, आगे तोरा जे हम भलाई सोचलियौ, हम कहलियै हम खाना बना देबै घर में, मौगी बाहर के काम अयतै, सुविस्ता रहतै, तऽ तू तऽ चौरी में आबि कऽ पटका करै छै। चल, तोरा घर आइ देखबै छियौ। आ चल, अखन कोनो ये कथी खटर खटर मुँह तकै छै? एकरा जरा जे देख लियौ आइ दिनसँ सीधे जिबिया तरैस लेबौ। चुपचाप जल्दी से जल्दी घास लऽ कऽ या, जाले बोरा नहि भरतौ ताले घर नहीं अइह। धोछिया ही कहीं के। गे माय, गे माय, बुढ़िया तऽ आइ अपना आँखिसँ देख लेलकै हमरा बतियाइत। आ घासो नहि छी हम कयने। घरे जे जेबै ने तऽ आइ हमर खेर नहि, बुढ़िया तऽ हमरा थुरती बढ़िआँ जकाँ। जाइ छी हाली हाली घास पर। मालिक, बड़ी आस लगा के आयल छियै, आइ निराश नहि करू। जेना नहि तेना हमरा 10,000 रुपया देबे टा करू। अभी तक तोरा तो 5,000 रुपया दिलियो, तू देबे नहीं करली, तो 10,000 तू कोन मुँह से मांगल फेर हमरा से? कहलियै मालिक, बहिनके पढ़बै छी ने, से पाइके बेसी खर्चा है। पहिलको पैसा इहो पैसा एके साथ लौटा देब। व्यापार वाना नहीं चले छे तो रोटी में कथी आनले छी तू? मालिक, 10,000 5,000 रुपैआ ला की हम राखू धरोटी? अहाँसँ 2 लाख 4 लाख मांगती तऽ कोनो बातो छलै। पहिने के बाद जमाना भूल जो, अभी हम 5 रुपया नहीं दो बिना धरोटी के हम। हे मालिक, है एना नहीं बजू, हमरा पैसाके बड़ जरूरी है एखन। हम तोरा कहाँ कहै छौ नहीं देबो ढौआ? तू हमरा धरोटी देबे तकर बाद ने कुछो, तकर बाद तोरा हम ढौआ देबो। तू काल्हि कतौ लए के भागि जेबी ढौआ, हम तोरा कतऽ जेबो खोजै लए? एते बात हम मालिक पहिलेसँ बुझै छलियै कि बिना प्रमाणके अहाँ पैसा नहि देबै, ताहि दुआरे हम कागज संगेमे लऽ कऽ आयल। के दैया, ये तऽ चलचट्टा पहिलेसँ आबि कऽ बैठल है, अपन काम ही करबै है। एना करै छी, अखन जाइ छी, नहि तऽ ई बुझि लेतै। ए बुढ़िया, कतऽ गेल रही? चुपे चुप घूमि कऽ जा रहल छी। अहीं सब काम छलै, लेकिन एखन यहाँ से लग बैठले है आदमी सब काम करबिते, ताहि दुआरे हम जाइ छी एखन। ओकर काम भऽ गेलै। ए तू जो, हम तोरा घरे आबै छौ आदमी लेके। ठीक है मालिक, कनी जल्दी आब, जरूरी पाइ। ठीक है ठीक है, जो। बोलू की काम है अहाँके? हमरा ई काम है मालिक, हमरा ला सोना है नहीं से बेचके है। सोना घरेमे रखलासँ भऽ जेतौ कि लए के भी देखबै सोना तकर बाद कोनो बात तो? लऽ कऽ आयल छियै सोना, ओहने अयबै खलिया हाथे सोना बेचऽ लागी कि सोना लऽ कऽ आयल छियै? देखियौ या है सोना। सोना तऽ बिका जेतै, सोनाके बिल है? यौ मालिक, ई सोनाके बिल तऽ नहि है। सोनाके बिल नहि है? सोना केकर वाला है? कि सोना केकरो चोरा के लेले की? हे, ओहन बात नहि बाजू मालिक, हम केला केकरो चोरायब? हमरा पुतहु वाला सोना ई। पुतोह वाला सोना हो, बिल नहीं हो, नहीं है तो काम ताम जो। हे मालिक, केहनो कऽ के ई सोना हमर बिका दू न, आ अगर बिना बिल के बेचऽ में दिक्कत होइ है नहीं तऽ हम यहाँ के 10,000 कमीशन देबियै एहिमे सँ। ठीक है, अगर हम बिका जेतै ने हम तोरा फोन करबो, पैसा ला जो साँझ में। ठीक है, बिका जेतै, बिका जेतै तऽ राखू मालिक, आ हम जाइ छी आ केकरो नहि बाजब। ठीक है ठीक है, ठीक है। जो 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 बुढ़िया जो, हमरा तऽ बायाँ हाथ के खेल छै, जो बेच देबै सोना 10,000 हमरा चलते जो। ओहो, चलि अयली महारानी जी लभर से मिलके। बुआ कैला अहाँ हटो सार रहै छियै ना टेटाइल बोली बोली? हम काज करऽ गेल छली कि कथी? हम लवर से भेंट करऽ गेल छलियै। अच्छा, अतेक धूल माय के आँखि में झोंकियही, ई झबड़ी के आँखि में नहीं। ऐ केहन छै पपियाही, घर वाला के अछैत में दोसर छौड़ा मर्दा वाला जाइ छी। तोरा सन के औरत के नहीं चुड़ुआ भर पानी में डूबि के मरि जाय के चाही। लाज नहीं लगे हौ? आइयो बौआ, अहाँ बार बार कैला हमरा पर एहन इल्जाम लगबै छी कि खाली छौरे मर्दावा से जाइ छै भेंट करऽ? अहाँके आँखिके सामनेमे नहि हम सही साबित भऽ गेली? आब अहाँ सबके हम केना के विश्वास दिलाउ कि हम सही छियै? मरि जाउ के घरसँ हम चलि जाउ तब अहाँ सब विश्वास करबै? गे, भले तू बाऊ के आ माय के अगाड़ी में बढ़िया बन जेबे, लेकिन हमरा अगाड़ी में नहीं। तोरा सन के चरित्रहीन औरत के जहर खा के मर जाए के चाही। बढ़िया बात कहै छियै तऽ मिरचाइ जकाँ करू लगै है। जाइ छी ताले हम बाड़ी में हवा खाइ। हे भगवान, तू कोन गलती के हमरा सजा दै छ? बार बार खाली हमरा ऊपर आरोप लगा दे। कते हम एकरा सबके अपन सफाई तो कि हम सही छी। एते काम धंधा करै छी तैयो जेनी सब छै तेरी से खाली मारते करिए ते रहिए। कते हम बर्दाश्त कर? केहन कपार में तो हमरा साइट देले छ? केहन घर परिवार? एकरा सबके दिल में तो इतना दया नहीं। काहे ने हमरा कथी होते जे दुख लिख देलकै से तऽ हमरा भोगे पड़तै। जा के माँ गे, हम घास लऽ जाइ से पहिले छलियै एहिमे सिरहाना में तिलहरी खोलि कऽ रखने। कहाँ है सिरहाना में? जाजी मौसम में नहीं है। ये माँ गे, चौकियो तो और सब में नहीं है। की भऽ गेलै बाबा? माँ गे माँ, कतऽ तिलहरी झबरी सब पूछऽ जाइ छै, कहूँ देखले होते नहीं सिरहना में तो होते कतुक सैंत कर राखि दे, जाइ छी पूछै लए। बाप रे बाप, कते बढ़िया हवा लगी है ये घर में, तो पूरा उसने ही है। झबरी बौआ। कथी भेल? कहाँ कुछो कहै छै, ओते जोर से केना कहै छै? कहलियै हम सिरहना में छली तिलहरी रखने, अहाँ धैलियै? तिलहरी? अहाँके तिलहरी हम कथी करब लके ये? ये बौआ, हम चली सिरहने में राखि कऽ गेल घास ला, लेकिन अभी हम तकलियै तऽ नहि भेटी, कतऽ चलि गेली तऽ? आइ कतऽ चलि गेलौ से हम की जाने गेलियौ? तोरा कहऽ के मतलब हम ही तोहर तिलहरी चोरा लेलियौ नहि? से बात नहि कहै छी बौआ, अहाँके नाम कहाँ लगबै छी हम चोराबऽ के। होबे बेच के यरबा के दऽ आयल तऽ हमरा नाव लगबै छै तिलहरी दिया। अहाँसँ पुछबो करै छी नहि बौआ तऽ अहाँ केना बाजऽ लगै छियै? हम अपन सामान हम दोसरके दऽ देबै आ तब आयब हम अहाँसँ पूछै ला? तोरा सन सन खेलाड़ि मौगी के कोनो ठेकान नहीं है, दैयो देले हो भी आ झूठो के अभी छै बात ऊपर कर। अहाँसँ कोनो बात पूछै छी नहि तऽ अहाँ उल्टे जवाब दै छी, अहाँसँ कोनो बात पूछनाइयो बेकारे है। हाँ तऽ जाओ ना, घर में से सोना के चोरा लेते ई हेबे करी एक नंबर के, अपने होती एनी ओनी कऽ देने आ झूठो के अभी के पलोसी दैला। केहन है के काम वाली हमर झंडा के केस सुखा देलक, कहियो न छलै मुँह पूरा कथी देख केहन है। कथी भेला? कैला होते कटे छी के? कथी कहलका गे गाम वाली बुढ़िया ना हौ से हमरा मारलक, अपन पुतहु के बात केनी कहलकै या हमरा मारलक। आइ के कैला मारलका? कथी ओकरा खेत में घास उस काटली केना? नहीं गई, ओकर पुतहु छलै ओला बैठल, हमहूँ जाके बतिया लेली तैला मारलक हमरा। तो तू ओकरा कुछो नहीं कहलही ग? गई हमरा मारते मारते उ चटनी बना देती, ताहि दुआरे ने ओकरा जोरे हम मुँह लगैली। अपन पुतहु के उ पिंजरा में बंद कऽ के रखने केहन है मर्दन में बुढ़िया से। गे चंपा, ई तोरे साथ नहीं भाली, हमरो साथ भाली। हम गेल छली ना गाम वाली के घरे काजल भौजी के संग करे के लागी, ते में चलू घास लागी ई बुढ़िया हमरो बात कहनी मार के कहलक आ भगा देलक अंगना में से। उ तऽ ककरो जोरे ने अपन पुतहु के एक रति बज दै है, ओकरा शंखा लगैत है, बोले हमर पुतहु के सिखाया पढ़ा देलकै ओहि दुआरे ने बज दै। गे चंपा, जेना गाम वाली के घटिया सोच है ना वो ने समझे कि सबके महज काजल भाभी के कते दुख तकलीफ है, सब बातें छोड़ दही। आगे ओकर घर वाला केहन है के माता केकरो रति समझाबै नहीं है के, आ उ नहीं बुझै है के। गे चंपा, ओकरा की पता, उ तऽ देश विदेश में है, घर के बात पता लगते तब ना कुछो कहता है। आ कहलू चल ना घास ला। हम लकैली घास, मम्मी हल्ला कर, हम जाइ छी। हाँ, चल जो।